तऽ नमस्ते नमस्कार साथी सब, आइ फेरसँ हम नया प्रेम कहानी लऽ कऽ आबि चुकल छी। अहाँ सबके भाई हम संतोष सिरहाली। तऽ शुरू करऽ चाहै छी आइके प्रेम कहानी। आइके प्रेम कहानीके शीर्षक हबऽ प्यारके रोग, जे प्यारमे आदमी की सँ की करि सकैए। आइ ओहने प्रेमीके कहानी हम कहऽ जा रहल। प्यार मोहब्बत ई बस तमाशा बनि गेल हबऽ संतोष जी हमरा लागी। आइ हमरा हमर हालतके कारण, हमर मजबूरीके कारण हमर जान हबऽ। हम नहि सोचने छली हमरा जिन्दगीमे हम कहियो प्रेम करब, मगर ई समयके खेला देखू संतोष जी, हमर जिन्दगीमे आइ प्रेमके खातिर हम बदनाम भऽ गेल छी। संतोष जी कोनाके कहू, एहि प्रेमके खातिर आइ हम बदनाम भऽ गेल छी। समाजमे हम जिय नहि सकै छी ई प्रेमके खातिर। संतोष जी प्रेमके खातिर धोखेबाज कैला हमरा जरे एना कैलक, हम नहि समझ सकली। संतोष जी हमर नाम धीरज यादव हब। हमर घर कल्याणपुर नगरपालिका 7 भेडिया रामपुरा गाँवमे हब। संतोष जी हमर प्रेम कहानी स्कूलसँ शुरू भेल यऽ। हम दुनू गोरा जरे जरे पढ़ै छली। हमरा सबके जिन्दगी बहुते खुशीसँ बीतै छल। जरे जरे स्कूल जाइ छली, जरे जरे रहै छली, जरे जरे बातचीत करै छली। दिन समय बीतैत गेल संतोष जी। जब हमरा सबके स्कूलके लाइफ खतम भेल तब हमर घरके लोग हमरा कहलक जे अइह नहि तू पढ़, जे बाहर तू चलि जो एहिसँ। तब हम संतोष जी हम पढ़ऽ ला विराटनगर चलि गेली। विराटो नगर गेली तऽ हमरा जान जरे हमर बातचीत होइ छल। हम ओकरा कहै छली अहाँ बिन हम नहि जिय सकब। हमर जानो हमरा कहै छल अहाँ बगैर हम नहि रहि सकै छी, अहाँके छोड़िकऽ दोसर दिसन हम तकबो नहि करै छी। हे भगवान संतोष जी बहुते खुशीसँ ओ हम बड्ड खुशी दै छल। ओकर बात हम सुनै छली तऽ हमरा लगै छल हमर जान हमरा लागि कुछो करऽ ला तैयार हबऽ। एक दिनके बात हबऽ संतोष, एक दिनके बात हबऽ संतोष जी, जब हम विराटनगरसँ घर अयली तऽ हमर जान हमरा लग फोन कयलक जे धीरज आइ हमरा जरे मिलऽ आउ। संतोष जी ओहि दिन समयमे हम बहुत खुशीसँ रहै छली। हमर जान हमरा बोलेलक, हमरा खुशीसँ रहल नहि जाइ छल जे कविता साँझ होतै कविता ओकरा जरे हम मिलऽ जायब। मगर मगर ओकर कठोर प्रेमक जाल हम नहि समझ सकली संतोष जी, हम नहि समझ सकली। हमर दिल साफ, हमर दिल साफ छल संतोष जी। ओकरा हम मिलऽ खातिर चलि गेली। जब मिलऽ लगली तऽ हमर जान हमरा हाथमे हाथ धऽ कऽ कहलक जे धीरज हमरा भूलि जाउ, हम अहाँसँ प्रेम नहि करै छी। संतोष जी हमरा कोनो शब्द नहि रहि गेल छल ओहि कहऽके खातिर। हम ओहि की बाजू नहि बाजू हमरा किछु नहि रहि गेल छल। जब हम ओकरा कहली एहन मजाक हमरा जरे नहि करू, हमरा एहन मजाक नहि नीक लगैए जे अहाँ हबऽ, मगर तैयो अहाँ एहन मजाक हमरा जरे कैला करै छी? अहाँ बुझै छियै अहाँ अलावा हम दोसर दिसन तकबो नहि करै छी, तैयो अहाँ एहन मजाक करै छियै। हम विराटनगरमे छली तऽ की भेल, मगर अहाँ हमरा दिलमे सब दिनसँ छली आ सब दिन रहबै। मगर संतोष जी भेल उहे जे किस्मतमे लिखल छल। हम कतबो ओकरा कहली तऽ ओ कहऽ लागल नहि अहाँसँ हम प्रेम नहि करै छी। हम संतोष जी कोना कऽ कहू, ओकरा कतबो कहली अहाँ खातिर हम कथू करऽ ला तैयार छी, अहाँ कहबै हम अपन जान दिअ ला तैयार छी अहाँ खातिर, अहाँ एना नहि करू प्लीज, अहाँ एना नहि करू। ओ कतबो कहली संतोष जी हमर बात नहि बुझलक। हमरा जरे बात तऽ की हमर बातके जवाब तक नहि देलक। ओहेसँ ओ दूर चलि गेल। जब ओ चलि गेल संतोष जी, तब हम सोचली जे हम ओकरा लागि की नहि कयने रहियै, की नहि संतोष जी, ओकरा लागि हम की नहि कयने रहियै, मगर किस्मत हमरा जरे एना कयलक संतोष जी जे हम कह नहि सकै छी। तखिनताके दिन समय हमरा मरऽ पर मजबूर कऽ देने रहै संतोष जी, मरऽ पर मजबूर कऽ देने रहै, मगर तैयो हार हम नहि मानली। ओ हमरा ओहिसँ छोड़ि कऽ चलि गेल। एक दू दिनके बाद ओकरा ओकरा हम फेरो कहली, अहाँ एना हमरा जरे नहि करू, अहाँ बिना हम नहि रह सकै छी, हमरा दिन समय नहि नीक लगैए, अब हम मरि जायब अहाँ खातिर। ओ किछु नहि बजै छल संतोष जी, ओ अपन जवाब तक नहि दै छल, हँ चाहे नहि। हम की करू नहि करू हमरा कुछ समझमे नहि आबऽ लागल। हम अपना साथी सबके हम पुछली, संतोष जी एना किया करऽ लागल, हम तऽ ओकरासँ सच्चा प्रेम कयने छलियै। तब हमर साथी सब कहलक जे भाय तू प्रेम कयने छली, मगर तू जकरासँ प्रेम करै छी ओ तोरे साथीसँ प्रेम करै हौ। हे भगवान संतोष जी, हम नहि सोचने छली हमर जान हमरा छोड़ि कऽ दोसर जरे प्रेम करत। हम नहि सोचने छली संतोष जी, हम नहि सोचने छली। हम कोना कऽ कहू हमर जिन्दगीके ई कहानी कतऽ खतम करू संतोष जी। जकरा जरे हम प्रेम केली ओहो हमरा छोड़ि कऽ दोसर जरे प्रेम करैए, हम कोना कऽ कहू संतोष जी, कोना कऽ। हमरा नहि नीक लगैए अखिन्दा संतोष जी, हमरा नहि नीक लगैए। हम मरि जेबै ओकरा खातिर संतोष जी, हम मरि जेबै संतोष जी। बस एहिसँ बेसी हम नहि लिख सकै छी। हमर जिन्दगीके मोड़पर हमर जान हमरा धोखा देने यऽ, हम नहि कहि सकै छी संतोष जी, हम नहि कहि सकै छी। बस हमरासँ कोनो गलती भेल होत तऽ हमरा माफ कऽ देब संतोष जी, हमरा माफ कऽ देब। हमर प्रेमक कहानी अहिया हम खतम करऽ चाहै छी संतोष जी, अहिया हम खतम करऽ चाहै छी। बहुत दुख भरल छल अहाँके कहानीमे धीरज जी। हम समझ सकै छी अहाँके प्यार मोहब्बतके फीलिंग। हम कोना कऽ कहूँ अहाँके धीरज जी जे जिन्दगीमे ई प्यार मोहब्बत बस एगो तमाशा बनि कऽ रहि गेल यऽ। नाम बदनाम भऽ जाइए मगर उहे होइए जे किस्मतमे लिखायल रहैए। हम अपन श्रोतागणसँ हम कहऽ चाहै छी, अगर अहूँ सब प्रेम कयने छी या प्रेममे धोखा खयने छी तऽ हम अहाँ सबके भाय संतोष सिरहाली अहाँ सबके दिलसँ चाहै छी, दिलसँ कहऽ चाहै छी जे एहि यूट्यूब चैनलके माध्यमसँ प्रसारण करबा सकै छी। अहाँ सबके अपन यूट्यूब चैनल मैथिली स्टार एंटरटेनमेंटके साथमे हम संतोष सिरहाली अब विदा लिअ चाहै छी। मिलै छी अगिला प्रेम कहानीमे, ताले तकके लागि हस्ता बाय बाय। सुनू ई मधुर सन सॉन्ग और याद करू अपन प्रेम।